माय गो बाबू, जुलुम भए गेलै। बकरीके लए कऽ चलि गेलै नढ़िया। आब ई केना कऽ पोसबै रे बाबू? आब तू की पीबी रे? रे नढ़िया, हमरे बकरी भेटलो, तोरा लए जाय रे। दुनियामे ककरो बकरी नहि भेटलो रे। एहन सुन्दर बच्चाके आब केना कऽ पोसबै गो? रे नढ़िया, रे नढ़िया, रे नढ़िया, हमरे बकरी रे। कहैत रहियै नहि ठोक। आनि कऽ बकरी झाड़ कता देलकै। कोना से एलै नढ़िया, खा कऽ चलि गेलै हमर बकरीके गौ लए कऽ। बाप, तोरा केना कऽ पोसबो रे? टोलमे ककरो भैंस नहि लागै छै, सबके बिसरि गेलै। आ जकरो दूध लागै छै, दए आबै छै ओहि डायरीमे। ओ बाप, कथी लए भेमिया जी रे बाबू? साँझ के जेबै, आनबो एक कुआ दूध, तोरो पियबो, ओहिमे से कनि हमहूँ पीबै रे। तोरे लाटा हमरो ताकत बढ़तै आब रे। ओ भाई, मौगी के कहिए बकरी जाड़ से भोरे न निकाल। मौगी हमर बात ने बुझे। एहन बच्चा के आब केना के राखबै गो? आब साँझ के दूध आनबै तब पियबो। ओ बाबू, कहिए ये बकरी के भोरे नहीं निकाल एको दिन। मौगी हमर माय हमर गप ने बुझे। आइ लए गेलै। आब देखियौ ने, आब लेतै बकरी सदी पोसतै। ओ बाबू रे, बाबू रे, आब की करबै गो? बकरी के लए कऽ चलि गेलै। कोना भरा जेबै ताकै लए गो बाबू? कहिए एकटा बोरे मे रुपा झाँपि दही, जाड़ छै, आ घरमे दए दही घास, कनि खेतै। कनि खोलो बना कऽ कोबी आनिए मुल्क, महा सस्ता कोबी रहै। कहिए गाँठि काटि काटि कऽ कोबीके ओहिमे दही आ खोलो बना कऽ दही। नहि माय बुझलकै, नहि मौगी बुझलकै गो। आब की करबी रे बाबू रे? अरे बाबू रे, ले रे बाबू, कनि खो। इहो सब खा के जान जोगा जी जेबी तऽ बहुत बात हेतौ। एते नीक बकरी रहे, टोल में एहन बकरी ककरो न रहे। दू दू टा के बच्चा भी आवे। एबरी एकटा मरि गेलै आ एकटा रहलै, आ आब बकरिए चलि गेलै गो। ओ बाबू। ए रे हे। एगो अरे, के मरि गेलो एना कानै छी? हाँ, की भेलो कानै छी? पटरू बचा ले। मारे, ई पटरू बचा के ले के कथी ले कानै छी? जुलूम भए गेलो गे। कथी जुलुम भेलै? कहबी तब ने बुझबै। आब की कहबो गे आब ककरा की भेलै रे? अनेर भए गेलो गे। अरे श्यामला, ककरा की भेलै, कतऽ की, कह ना जी उड़ि गेलै। कहबो तऽ तू कानबी। अरे कह ना, कहबी तब ना बुझबै हम। हम कनिते छियो, तोहर प्राण उड़ि जेतो, तोरा बर्दाश्त नहि हेतो गे केहन बात माय। भए गेलै जे हमर प्राण उड़ि जेतै गो? जल्दी बज रे श्यामलाल, जल्दी बज। कथी लए कानै छी पड़रू बच्चा? माय गे। हाँ। कहियो ना। हाँ। घर में से बकरी के बाहर नहीं निकाल। की भेलै? बकरी के बाहर निकाली। हाँ। एगो माय। अरे जल्दी कह ना हमरो। कहल नहि छाती जाइ दुख छौ। दुख करैया, कोन उलटि गेल हमर। कह ना, की भेलै? कहबी तऽ ने माय बुझबै। गे। जल्दी कह ने की भेलै कथी लए कानै छियै रौ अरे जाय के किछो भेलै रे फोन तो नहीं एलो माय अनेर भए गेलै गे अरे दाय के किछो भेलो ससुरा में केना के कहबो गे केना अरे जल्दी कह ना रे फोन तो नहीं एलो कतौ से फोन नहीं एलै गे माय हम देखलियै गे एगो बा की देखली रे उएह गे माय एकरा कोई अनचोके में फोन तोन केलकै बकलेला रो हमरो कह ना जल्दी हमहूँ मरि जेबै माय गे एगो अरे मामा के कतौ लए गेलै बाहर ताहर रे बेमारिया छलो हाँ भला बेमारिया ओकरा रह दे अपन घर के बात बुझ गए अपन घर के मैं बात की भेलो अपना घर में कह? मामा घर के बात नहीं गे मैं गे की भेलै अपना घर में कह ना रे ओ बाबू। ओ बाबू जल्दी कह ना हमरा रे जी उड़ैया हमरा जल्दी कह मैं गे उ बकरी जे रो लगा देला है बकरी जे बियाल रो मैं हाँ उ बकरी के नरिया लए के चलि गेलो बच्चा केना के पोसबै गे मैं मरिया लागले बकरी का हाँ नहीं छै बकरी के एकरा छोड़ देलिए हमे बकरी के तऽ हम चौरी में ठोकि आयल छै रे बकरी के चौरी में ठोकि एलिए छोट बच्चा रहे दूधे पिए छै ने तऽ एकरा नहि खर नहि चरै छै अखनी देखै छी ने तऽ एकरा धए रखलिए नरिया तरिया लए कऽ भागि जैतियै तऽ बकरिए टा के ठोकि एलिए गे बाबू एगो ई तऽ लोरा झोरा लेरा पटर ये कटर छै कानैत कानैत जो बकरी खातिर बकरी ठोकि एल छै हम साचे कहै छी हाँ चौरी ओ बा हम कम न कानलिए मैं बकरी न देखलिए गे अरे क्या दिना कहलियो तोरा घर वाली कहियो तोरा जे बकरी ठोकिया तऽ नहि जाइ छली ठोकै लए आ हम बकरी ठोकि एलियै तू पठरू बच्चाके लए लेली आ कानै छी आ कते टाके तू हमरा टेंशन देली आब कहियो हमरा भायके किछो भए गेलो मामा दे कि ककरा कहियो जुलूम भए गेलो तू तोरा- तऽ हमरा कोन उनटा देली तोरा तू कुछ हमरा? है जो तो हमरा घर में तोरा भाइये नजर आवे जो नहरे सुझे जो और कुछ सुझे जो टेंशन हमरा दे देली अखन हमर कपार हमर मस्तन काम नहि करै छै कोन मस्तन? कहै छी घर में जुलूम भए गेलो तोर कपार पर ओ बाबू रात के मैं गए जुलूम चुप लगे बाजार खसुआ रे हमरा ई कोर उनटा देला हमरा कोल हाँ? कुछ है जो तोरा नहरे सुझे जो पठरू के हम कहलियै दे आबै बकरी में नढ़िया खा जेतै हाँ। दूध पिए छै कखनो एकरा हमरा कहली पहिने जा जाके ठोक देली हम कते कानलिए तोरे दुनू प्राणी के कहने रहियो ने ठोकै लगे, लए। लगे। ठोकै लए कहने रहियो ने जाइ छी कहियो ने बहु निकलै छौ ने तू निकलै छी हमर बहु बकरी- बकरी दुआरि पर भेमिया छलै तकरा हम बकरी सबमे जाके चौरीमे ठोकि देली कखनो एहि बच्चाके लए जेबै पिया लाबे तू कखनो बच्चा लए लगे लगे कहिया मोर हमरा बुझबही गोर लागि छौ कहिया मोर बुझबही मोर खूब बुझै छै हमर बहु भोरे निकाले जो ने बकरी बकरी ठोकै लए जाइ छौ नहि जेतै चरबै लए जाइ छौ। बकरिये ठोकै लए बहु आ नचिए ई लगे लगे बैठ कऽ कानै छै जुलुम भए गेलो गे माय हम बोले कतऽ की गे माय। कतऽ की गे माय। ई दिन हमरा मारि देत टेंशन अनेर भए गेलै तऽ हम नहि कानबौ आँय? तू कानैत रहिए तऽ एली आ तखनी से केल पहिले कहली ओ जखनी नहि आयल तऽ तोर दाँत माय गे, माय गे। बेहोश भए जेती गे माय। फेर फेर तू सोच विचार के लोग कानै छै ने हाँ ठीक है कहली माय माय के कह पूछबै घरवाली के बकरी कहाँ छै तऽ पढ़ू बच्चा ले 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 की पियाबे तोर माय के नढ़िया लागलो ठोकि आयल छै माय गे। बकरी के माय ठोकि आयल गे। छै हाँ ठोकि नहि आयल छै तू कल- लगैया बाबू। ई अखनी हमरा कनिए कलम अखनी हमरा दाँती लागि जेतियै चिंता से बना लागतो केहन बात कहे बजली? नहीं जी तू पे जब जाके ठोक के दांती न लागतो एना जे बाजतै कोइ ककरा माय बाप के कोढ़ नहि उनटतै ककरा माय बाप के तू कानत रही कहाँ कानली तू हम कानत रही के हमरा तऽ अखनी पराने टा नहि निकलल है कहै छी जुलुम भए गेलो हाँ तो मैं नहीं निकलल एने चकी बात बजबी तू नहीं निकलल हर रहो कहियो नहीं एना करबी तू नहीं करबो कहियो नहीं निकलल नहीं ने रो परान निकलल करैत रहो न मैं जी हमर अखनी उड़ि गेल कनी निकल दे दी एक रति बाप रे बाप है के कहै छै मायके जुलुम भए गेलो हम कहलियै अगर कनिया ने घरमे भिगती खा लेलकै ओना फाँसी लटकि गेलै कि मामा तामा के किछु बोले एकरा फोन तोन केलकै कोइ नहीं मैं कान हाँ? पकड़े छो आब नहीं कान बाय से तोरा से पूछ के कान मनमे सोचै छलियै के एहन कबर जरुआ रहै जकरे फोन कए देलकै आ ई तऽ बठरू बच्चा लए कऽ कानै छै ये बठरू के नढ़िया लागलै बकरी आब तू की ए। पीबही तो ठीक है कह दिए की पीतिए ओकरा के छोड़ि देलियै। एँ। दूध पिया बच्चा के लए छै, नरिया खाइ छै चौरी में। नरिया के भने छोड़ि देली तऽ हमरा कहलियै एकरा छोड़ि देलियौ। जबी कि नहि जबी? आबो जबी कि नहि जबी? भाग हमरा सामना से, भाग। भाग हमरा सामना से, दिन लगुआ बिलटौआ हमरा ई की जनमलै गौ बाबू गौ। हम तऽ कहै छलियै कि बहुसँ लड़ाइ केलकै, ओकर बहुरिया ने बिकटी खा लेलकै, फाँसी लटकि गेल। पोर तऽ हमर अखनी उनटि गेलै, जी उड़ि गेल हमरा गो बाबू। ई बकललहा की जनमलियै? हे भगवान, आबो सुधारि दह हे भगवान। ओहि बकललहा कहिया सुधरतै हमरा ई?